छियै, एको गो बिक्री नहि हमरा होइए। सामान सब शिखर गुटखा पर पान पसंद आर सब पड़ले छै, एको गो गहिकी आर नहि एलै हन। की करी, आइके दिने खराब छै हमर। तऽ साफ कऽ दै छै डिब्बा डुब्बीके, गन्दा है दुनियाके। बाबन के बिस्कुट ला खेले सुतहर, बाबन के बिस्कुट ला खेले सुतहर, जा गिरिए गेलो। बाबन के बिस्कुट ला खेले सुतहर, बाबन के बिस्कुट ला खेले सुतहर। चाची, बड़ा फीट फाट लागै छै ये। हँ रे, किया नहि? आ चश्मा आर लगा कऽ कतऽ जाइ छली? शिखर लेबै। शिखर लेबही? दिमाग उमाग ठीक हौ तोरा? पढ़े लिखे के उमर हो कि शिखर लऽ के बेचे वाला उमर छौ? शिखर लऽ के की करबी? ई आ इहे कहै छी, हम गांजा सिगरेट दारू तारू सब बेच लै छी। गई माँ, ये एतने गो सब? हाँ। बाप रे, ई सब काम किया करै छै? ई सब काम धिया पुता के लेल नहि छै। अहाँ दियौ ना। हम नहि देबो तोरा, हम तोरा नहि बिगाड़बो शिखर गुटका दऽ कऽ, बुझली कि नहि? चल जो घरे। अहाँ दियौ ना। के खेतै शिखर रे? हम खेबै। केकर बेटा छी तू रे? हम केकरा बेटा छी, अहाँके कोन मतलब है? गई मैं गई। अहाँके तऽ पैसा ने मतलब है, अहाँ दियौ शिखर। रे, तू एतनी गो तऽ छिया, बात केहन बजै छी? केकरो बेटा छी, कनियो नहि तोरा बजै के संस्कार नाम के अहाँ चीज दियौ छौ। ना। हम नहि देबो तऽ जो दोसर दुकान से ले कर, हमरा नहि बच्चा के बहसाबै के है, बुझले कि नहि? एके गो अहाँ एके दुकान खुलल ना तऽ चलि जेती दोसरा दिन। चल जो ना तऽ दोसर में, हम नहि देबो, बुझले? हमरा लोग देखते तऽ की कहते जे धिया पुता के शिखर बेचे? हमरो बात कह चार गो। तऽ अहाँके पैसा ने मतलब है। पैसा मतलब है तऽ की धिया पुता के दऽ दिए शिखर बेचे ले रे? तऽ की हो गेलै? नहि नहि, धिया पुता नहि बेचे, शिखर तिखर नहि खाए हेलो। खेबै ना। कै लेल शिखर खाइ छी? तोर बाबू के की नाम? बाबू के नाम बता, जाके उलहन देबो तोर बाप के। अहाँके कोन मतलब है हमरा बाबू से? गई मैं गे, सही में एकदम से बदतमीज बच्चा है, तक कनियो अथी नहि छै, तमीज नाम के चीज। हम केकरो बेटा छी, अहाँके कोन मतलब है? अरे, एना किया बजै छी तू? बजब नहि, दियौ ना अहाँ पहिने। हम नहि देबो, जो दोकान दोसर दोकान, हम अपना दोकान से नहि बेचबै शिखर, तोरा आर के नहि देबै। नम्हर नम्हर लोग के तकरे देबै हम। हम तऽ खरीद लेते दोसरा दुकान के, लेकिन बंदे है। बंद है तऽ हम की करियो? हम सिगरेट नहि, शिखर नहि देबो, बुझले? कैला नहि देबै अहाँ? अरे, जा के तोर बाप के कहबो, बजा के एथे पर मारि खुएबो। अहाँ बुझले कि शिखर नहि? दियौ हमरा। शिखर नहि देलकै, केहन केहन दुकान के बंद करा देलियै हम। मैं गे, ढेर फीट के तऽ छेबे छै, तू दुकान बंद करवा देली। गप मारे छै हमरा कन तू? हाँ। आँय, जो एतऽ से शिखर तिखर ले दुकान में जो। देबै कि बंद करा देब दुकान? जो, जकरा बजे, कोन दादा नाना के बजे, बजा लेगन, हमरा नहि डर ये। हम केहन केहन के दुकान बंद करा देलियै। तऽ ढेर फीट के तऽ छेबे छै, दुकान बंद करवा दे। जो जकरा जो जे नाना दादा के बजे बजा ले, हम नहि डरै छियै। गुस्सा एलो ना तऽ दुकान के उल्टा फुलटा देबो हम। माय गे रे, डेढ़ फीट के छेबे छै, तू दुकान हमर उल्टा छै। जो जहाँ अहाँ जाइ नहि समझबै, अहाँ अपना पति के बोलाउ। जा, हम तो ना क्या बजे ओकरा से तो हम का पड़ गेलो, एता नहि छथिन के तो ए चार के बजे तो भगाइए देबो दुकान पर। तो गेला कि नहि गेला? जो। गुस्सा एलो तऽ उल्टा फुलटा देबो। कथी उल्टा पुल्टा देबी? एला हमरा दुकान देखबो में नहि करै, चिन्हबो नहि केल छी हम। नहीं, हमरा तो चिन्है के, हम जानबो नहि करै छी ककर बेटा छै नहि छै। जो जहाँ जाइ जी, छै। चुपचाप। नहि देबो। दे। कहि देलियौ नहि देबो। जो तऽ से भागे तऽ से, जो छोड़ अपन दुकान। जो, धिया पुता ना। बकेले सिगरेट खाइ रहा, शिखर खाइ रहा, भाग नहि तऽ से। केला भाग जाए? जे मैं से में झटठर के जन्म लै छोरा, जेबे नहि करे, जो नहि तऽ से रे। छोड़ना तऽ दोकान पर लगे है, देखी कि ई दोकान में की करै छोड़ा एते काल। कहाँ की करै छी बरे? ओ बाप, देखा ना, मांगे छे पार्ले जी आई शिखर कोई खा लू ना। तऽ पार्ले जी मांगता, पार्ले जी केने छै? पार्ले जी मांगे, शिखर मांगे ला आयल हन। कैला आगि लगे देखै छी रे? बाबा, अभी तऽ बिहार के खराब कर देता। अरे छौरा, कैला झूठ जे बाप के देखते तो छुल छुल मुतै छै तू, आगि मुतै छै ठमा? है, झूठ ने बोला। झूठ बजै छै हम? अबे तू शिखर मांगे छै, कहै छै जे हम पार्ले जी बिस्कुट मांगे छी। गेला कि नहि गेला एतऽ से? नहि तऽ हमरा बेटा के अहाँ बात किया कहै छियै? बात कहब ने तऽ की आगे बेटा कोनो प्रधानमंत्री है? छोड़ दियौ, बताओ तऽ, एतनी गो बच्चा, एतनी गो बच्चा के अहाँ कहलहुँ जे शिखर लगाबै लेल? हम पूछियो तऽ। ई पार्ले जी ले ले, शिखर ले ले। नहीं यो, पार्ले जी ले नहीं आयल, कोनो के शिखर दै ले कहि नहि रे बाप के। ए ने हो बाबी, की बोला है? दारुओ पी ले, सिगरेटो पी ले। एहन गलती अहाँ बतबै छियै बच्चा सबके? छोरा, झूठ बजे के देव कन पट्टा हिलाई ए, लेकिन नहीं। सुन, सुन। हम झूठ बाजै छियै? हमर लड़का कंप्यूटर मारबै किया? मारे वाला तऽ किया किया? किया आला नहीं कहै ले शिखर खायब? एते गो बच्चा धिया पुता की शिखर कहै खेतै? पार्ले जी अहाँ के जे शिखर गुटखा। पूछियो ना, अहाँके जन्म ले झूठ बजैया। झूठ केना बाजतै? हम बहुत प्यारा बच्चा, हम बेटा झूठ। पूछियो ना, अहाँके जन्म ले झूठ बजैया छौरा। नहि तऽ क्या झूठ बजै रे, बता। सच तऽ कहै छली, हम अहाँ से मांगे छली बिस्कुट, अहाँ कहै छली शिखर खा लू ना। तऽ हमरा शौक चलल जे तोरा हम कहबै शिखर खा लेल रे। गेला कि नहि गेला? अभियो चल जो एतऽ सँ। झूठ बोलै छी अहाँ खाली। हमरा कोनो शौक चढ़ल जे तू झूठ बजियो? आँय, गेला कि नहि गेला एतऽ सँ? आबि कऽ केला कहै छली सिगरेट पीलू आ गांजा पीलू। अब ई बताउ, एते गलती बात सब अहाँ बाजै छियै, बच्चा सब शिक्षा दै छियै दोकान बेच के, इएह सब करै छियै अहाँ सब? हम कि बच्चा के कैला उच्च ई सब विचार उच्च करबै? शिक्षा दै है कि बाबू ये नहीं लिखो। बच्चा अहाँके शिक्षा अहाँ देबै कि हम ओकर माय छै जे हम ओकरा शिक्षा दियै? हम तऽ कहबे केलियै जे नहि देबो तोरा सिगरेट, जो तऽ से शिखर सिगरेट जे ओ मांगे। कहै पारले जी अहाँ कहै सिगरेट, शिखर सिगरेट जे मांगैया। अभी हमरा कहलक हन जे हम दारू पियै छी, गांजा पियै छी, सिगरेट खाइ छी, तऽ की दुनू झूठो ने बाजू एते। ई बात भइए ने सक। झूठ बजै छै, बाप के देख रे डर होय लगलौ। तू झूठ बाजै छी। ई बात हमर बेटा बजि नहि सकै है। तऽ बात बुझि लियौ। दूध के धोअल दूध के धोल है हमर बेटा। तऽ बड़ चिकन ये। हैं, चिकन नहि छै? लऽ कऽ फेर जाउ। हमर बेटा खराब बात नहि बाजू। चिकन नहि तऽ की है? लऽ कऽ जाउ ने अपन लऽ बच्चा के जाउ ने, धिया पुता खाली जैसे बच्चा सबके बिगाड़े है हैं? इएह शिक्षा देबै बच्चा सबके? बिगाड़ै छियै बच्चा सबके अहाँ? यौ, गलती तऽ अहाँ में है जे 5 रुपया 10 रुपया दऽ कऽ बच्चा के भेज दै छै शिखर आ सिगरेट खाइ ले। हैं? ओ अहाँके जे पारले जी, अहाँके शिखर लिअ तऽ सिगरेट लिअ, गलती बात नहि भेल अहाँके? लऽ कऽ जाउ अपन बच्चा के, तऽ हमरा ने बैस कऽ पिंगी नहि पादू, बुझलौ कि नहि? जाउ एतऽ सँ। बोलाउ अहाँ अपन पति के। कैला बजाइए, कैला इएह शिक्षा बजाइए? दै छथिन ई कैला? बच्चा के शिक्षा ज्ञान दै जाइ तऽ शिखर लिअ, गुटखा लिअ, इएह बुद्धि ज्ञान दै छै अहाँके जे शिक्षा देबै कि बच्चा सबके गड़बड़ेबै अहाँ? शिखर गुटखा जे अहाँ दै लए चाहै छी मांगा, पारले जी अहाँके जे शिक्षा दै के कारण जे अहाँ जे बच्चाके बिगाड़, जाउ अपना पतिके बोलाउ। बड़ अहाँ बच्चाके हम देबार नहि छै हमरा बच्चाके। बड़ा तखन हैं? दुल्हा के, दुल्हा के बजाउ। टटीबा के एगो फेज उड़ले है, आयत तऽ दोसर अहाँ के उड़ा देत, बुझलौ कि नहि? अच्छा, केकरा के उड़बै से आबै दियौ। हाँ, तऽ आबिते होतै। हम बजाबै लए जाइ छै, बजा के आनै छी, तकर बाद तखन से उल्टा सीधा हमरा बच्चाके जे है से बड़ा बच्चा वाला बनल। शिक्षा ज्ञान दै के बदला मे गलत गलत बात हम सिखबै छी। जन्मेलक हन, हमरा आरके तऽ धिया पुता नहि जेनाहिते टटीबा भऽ गेलै तऽ आयल हन। पता चलतौ, आब होतौ महाभारत। तऽ बड़ा महाभारत करै छी। आबै दिन हमर घर वाला के तोर बाप के एगो फेज फुरा दे देलको, तब देख लियै तू आबै दिन। मार के तऽ उड़ा देतौ एके फाइट में। हमर बाप एते दम होतौ। तऽ से जखन एतौ तऽ पता चल जेतौ। मार के तऽ हमर बाप उड़ाइए देतौ, एहने फाइट मारतौ ते। तऽ तोर बाप प्रधानमंत्री हो ने। जो तोहर पति हो, ओकरा हाँ। एके फाइट में उड़ाइए देतौ। तऽ आबै दिन तक पता चलतौ। तो जाओ ने, कैला मुँह देखै छियै तब पर आबि कऽ भोरे भोरे दिमाग कहले खराब आबै है कऽ तऽ आबै नहि दियौ। ए ए, कथी के ड्रामा, कथी के ड्रामा भऽ रहल छै? कथी के डर? बच्चा सबके जे शिखर गुटखा जे है से कहै लिअ, सिगरेट शिखर लिअ। गुटखा? तब अरे, हमर मैडम आइ तक तऽ बच्चा के बिगाड़बे नहि केना नहि? हमर बच्चा झूठ झूठ हमरे बोलै घर में छै। देखियौ, दू दू गो बच्चा छै, कते लाल प्यार से बाप पाले है, पढ़ाबे लिखाबे, आ गलत शिक्षा तऽ साफे नहि। आ ई लड़का ई तऽ एक नंबर के, हम तऽ ओनाहिते छी, फेज उड़ले है। आ ई एक नंबर के लुच्चा लफंगा, आ सिगरेट गांजा पिए में तऽ एक्टर। अहाँके नहि कहियो कहली तऽ की? अरे, ई तऽ रोज सिगरेट गुटखा लऽ जाइ छै। उ पार मैडम गेलियै। लग हम रहै छलियै कभियो के तऽ ई लऽ जाइ छल। आ ई बैठल हन ने तऽ एना करे है। अरे, लऽ नहि जाइ छलै? अभी की कहै छै? कथी लए एलही रे? अहाँके तऽ कल फ्यूज उड़ रहे, आब उड़ जायत। और नहीं उड़ा। हाँ, देखिए और नहीं उड़ा। ना, पीट के बाप के जानते सामने हैं, में बाप जब बोले दोसर बोलिए। बाप के देखो। हमर बेटा मांगल के पारले जी आई जे शिखर आ सिगरेट। ओ, तोरा कुछ नहीं मालूम, भ्रम में रखे है। बाल में बच्चा रखे। के अच्छा शिक्षा दा। हैं? शिक्षा तो सब ने दुकान फ्यूज पे उड़ल है, कुछो नहीं तोरा पता। कथी कहलक अहाँके? फ्यूज उड़ल है। यो आयल छलै शिखर लै लेल हमरा करके। ए, पार्ले जी ले आयल छली। बाजे पारले जी ले आयल छलै। अरे, हमर मैडम झूठ बोलिए नहीं सकता है भाई। कहत कहत दूध के धोल है अहाँके मैडम की? बिल्कुल बिल्कुल। केना बिल्कुल? अरे, कहियो ई बच्चा एक नंबर। ओ, हमर बेटा मानबे नहीं करै छै। ओ, हमर बेटा झूठ बजे? बिल्कुल। पढ़बे लिखबै छै, झूठ झूठ बजै छियै। झूठ बोले। अरे, हम झूठ बाजै छियै रे छोटा? फिर ई बात हमर बेटा गलती बात अरे! नहीं करै छै। छोड़ू ने। बहसा देबह तो। बहसा के दिए। समझ, बुद्धि लगबा कनी। बच्चा सबके ज्ञान दे, बुद्धि दे दुकान पर बच्चा हाँ। केहन लगे है? शरीफ लगे है तोरा? तऽ की शरीफ नहि तऽ? शरीफ है। तऽ शरीफ नहि है? पढ़ाबे छै? हाँ। तऽ पढ़बे नहि छियै? कोन स्कूल में? आठमा में है। तें एहन पब्लिक स्कूल में हैं। आ कहबा, इधर आब। हाँ, की? ओहि दिन हमरा कहै छलै दारू उरू कतऽ मिले है? भैये नहि सकै मर्द देखे के झूठ दारू तू नहि। मानबे नहि कर छौ बात। केना मानबै? अरे, नहि कहै छली हमरा लग झूठ नहि। आयो। आँय? गलती बात सर, हमरो हमर बेटा- फंसाबे है। भैये नहि सकै, सवाले नहि उठे है। आज दिन से ई याद कुछ दही के नहीं, आ लऽ जा अपना बेटा के। हाँ, लऽ जा। गलती बात बंद हो जे अरे कोनो नहीं। बच्चा आवे दुकान पर तऽ गलत कुछ चीज नहीं नहि रहै। अंडा पार्ले जी कुछ नहीं देंगे, कुछो नहीं। हम एहि अरे, बच्चा के आरो कुछ देबै। बच्चा के शिखर गुटखा पराग नहि अरे, दे। हम कोनो बच्चा के गलत संदेश देगी नहीं। आ गलत दे कि नहि है? बिल्कुल। हमरा बेटा के जे केली से गेलियै, आइ के बाद जे अगर हमरा बेटा के गलत चीज देलियै शिखर गुटखा, अभियो कहै छियै। तऽ बुझि जाउ चल, हमरा से खराब कोइ नहि हो। टाटी वाला तऽ टाटी वाला, फौजी वाला, हाई जाओ। फिर गारि दे दियौ। अरे छोड़ा ने, उ अगर गुस्सा आयल तऽ आ हमर गुस्सा आयल तऽ गुस्सा की आयल तऽ मतलब? हम गाली देलक बा। फेर गुस्सा की गलत हो? अरे, हम अच्छे भलाई ला कहै छियै तोरा। भलाई ला बाल कहै छी। बच्चा के उपदेश दह, अच्छा अच्छा उपदेश दह। अच्छा। पढ़ाबऽ लिखाबऽ। हाँ, तऽ पढ़ाबै लिखाबै। बहसाबै छ। हम बहसाबै छियै? 10 रुपया किया पठाबै छ? देख लिअ, हम जा रहल छी थाना, बुझि गेलियै? अरे, थाना अहाँ जाउ, गलत जाउ, खोदारी के, हमरा ओहिसे नहीं मतलब है। हम जा हम अभियो कहै छी समझा नहीं कऽ तऽ सही- कि बच्चा के अलग संदेश दियौ, पढ़ाओ लिखाओ। अरे, हम अपना बच्चा के अलग संदेश दऽ रहल छी, अहाँके पढ़ा लिखा रहल छी। इएह दू टाइम संदेश ट्यूशन दऽ। जाइ, स्कूल जाइ। हट। बुझि गेलियै? हम जाइ छी थाना। जा जा। बुझली, हमरा बाल बच्चा के बहुत हम बात कहलियै से सोच लिअ। जा जा। आ एक बात, गलत चीज देखलियै? नहीं बच्चा के नहीं दै के ककरो, कोनो बच्चा के। देखिए, बाप एक नंबरी आ बेटा 10 नंबरी। एहने एहने बाप आ बेटा आर मिलके बिगाड़। हम रौदी लाल इएह कहै छी अहाँ सबसे कि अपन अपन बच्चाके संदेश नीक नीक दियौ। पढ़ाउ लिखाउ, बुझलियै? अगर एहन एहन बच्चा अगर आबै आ दारू सिगरेट गाँजा खैनी गुटखा मांगे तऽ हमरा लगे एहि दोकान बंद करऽ पड़तै। एहि दुआरे हम कहै छी कि अहूँ सबके अगर बाल बच्चाके पैसा अगर 10 रुपैआ दै छियै तऽ ओकर हिसाब लिअ कि बौआ कथी लेलियै, बुझलियै? इएह हमर उम्मीद यऽ।